चलने लगी है हवाएं, सागर भी लहराए, पल पल दिल मेरा तरसी, पल पल दिल की अदाएं, चलने लगे है हवाएं, सागर भी लहराए। जब हमको तुमसे प्यार नहीं, जब तुमको हम, जब तुम, जब तुमको हमसे प्यार नहीं, अभी तो एक रोना है, मुझे तो मुंह धोना है। एना के कोई गीत गाबै छै? हम सिखै छियै गबै लागे। भाई इने में तो सर होय त बसल चरा उड़ जतो। काक के टप छी, काक कहते की काक बदिया ककर के मरि गेलै गाछ तर में कानै छै। ई त फेकुआ छियै। हां गे फेकुआ छी नै छी, हम गीत गावला सिखै छियै। हो के तू जाली भांग देबे बुझली ना? तो तो के घास काटे गए। अल्लाह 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 अल्लाह। मुंह में हसुआ बुझली ना, बड़ बजै छ तू। तोर के बड़ डिस्टर्ब करै छी गे। हाय ही हाय how he हाय ही हाय ओ हाय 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 अल्लाह अल्लाह लल्लाह लल्लाह। हे गए सुनना गीत गए गए तो एने फुटला माई के गीत नहीं सुनै छी हमरो के। आदमी कहा गीत सुनै सुनबो? चलिए ते दिन फेकुआ बड़ नीक गीत गाबै है, आइ ते फेकुआ के गीत सुनिए लेलिए। नहीं गेला लिया। हे ललिया गे सुगिया सुन, बैठ बैठ ना, तू कत जाय छी? कथिया ने घुरेला आयल? घुरेली आयल छी हमरो के। घुरेला के घास काटे आयल? ए घास काटे नहीं आयल छी, घास के तो भेटबे न करते, घास की काटब हमरो के? हम सुनै छियो कहाँ ने गए गए तोहर घर वाला कहाँ तोरा नहीं माया करे हो गए? तोरा के कहल के माया नहीं करे छै? करे हां गे हमरा खबर भ गेलै कि हम पूछ लेले, पता लगाइते रहै छी हम कहाँ हे। हम करे छी न उ नहीं करे छै त के भए गेल? हम करे छी न ओकर जरे भए गेलै न, हम करे छी। एकरो है तहिना ने हमर बड़ निमन छै। बड़ निमन है नहीं निक लगो हमरा गे। हम देखैयल छलो बियाह के ने, हम सोमवार में देखलु त नहीं निक छौ। देखै ले नहीं देखेला निक नहीं छै त कथि भेलै त? बुद्धि विचार तोर से बढ़िया छै। गई गई नहीं गई तोहर घर वाला से निक त हम छियो। त कथि कर देबो? हे हे हमरे जे रे तोर जरे कथि की कहैल चाहै छ था छौ? हमरे जरे तू सेटिंग मिल जो, अकर बात नहीं पकड़ै छी तखन से। ललिया नाम छै ललिया, काम करै छै कथि छलिया जका कथि इहा बाजै छी? हे तो गाय एकरे जला जो हमर ला नहीं कहै। हे हे दुनू गोरा के घर वाला तेहन हो ने माया करो, हम बेसी माया करबो नहीं चाहिए ओते माया। हम दिल से माया करै छी अपन घर वाला के बुझली ना? आ तोरा से हम लव कर जाइ छी, भलियो हमरा से प्यार नहीं करै छै, हम तो ओकरा से सच्चा वाला प्यार करै छी। गेल लिया तू जबे घास काटेला कि अकरे जरे कपर जरुआ जरे बत करैत रहबी तू? जेबी नहीं बस चल ना। गए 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 सुन हमर बात कदी भेल? आ तोहर घर वाला सुनबो न करो से ना बात हो, तोरा टेंशन बहिरे रह टांग टूटे रहू, वो हमर दिल में मन में ढुकल है। है ना ललिया? चल ले जाय छी। ए कत जाय छी गे? बैठ ना गे। घास काटे ले जाय छी, घास काटे ले तू काट देबी त हमरो के बैठै छै। जा है गे गीत सुनेबो हमे? गीत सुन के की करब, पेट भर जेतै वएह में हमर। गे ललिया कथि तोहर लटुआ त छोड़ के चल गेलो देखै छी ने, आ फोन तोन कहियो करै छौ? नहीं नहीं तोरा माया नहीं करहो त कहै छौ हमर में चल आ तो नहीं करै छै त कथि हेले त हम करै छियै ना। फेर विवाह खाइ छी आ फेर विवाह बात लागे त कथि बात कहबो त? फेर न दहो लटुआ के। केना बात बोलै छी फेकुआ? छोड़ देबे, बियाह करने छियै देख दे ओकर चीनो छोटका हम पिन्हा देबो ला छोटका। केना बोलै छौ? बियाह एक जरा से होई छी, था नहीं छौ तोरा? एक एक गोरा हम लटुआ से बहुत प्यार करै छी। एकरो जे है छोटुआ एकरो है वही नहीं है, एकरो लटुआ दोसर दोसर छौरी जरा फसल है, दोसर लाइब ले हमरा जरा तू कह ले। तू त खन अकरा में ट्रे मारै छी, खन हमरा में ट्रे मारै छी, त की बुझै छी? ललिया नहीं पटियले त आब सुगिया लाबै छी। हमरा नहीं सोचिए सुगिया पट जेतै के दाम में, मुंह से सुग्गा जका त बोलिए से सुग्गा जका हमर बुझली ना? ओते दिमाग में याद कर लिह तू। गे तू जेबी घास काटे ला कि नहीं जेबी? चल जेबी नहीं। सुगिया है ललिया बैठ बैठ बैठ, दुनू गोरा बीच में बैठ जा, काट में हम बीच में। घरे वाला के गीत सुना दे छी तू। घर उहे गीत सुनाबे त सुनबो करबो। ई बेदर्दी दर्दी वाला गीत सुनाइ छी आ ओ कर देते छी त में तोर गीत नीक लागते सुनै ले। हां तू तोहर घर वाला हमरा कोन गीत सुनाइत रहतो खाली? हां कहि ना खाली सुनाइत रहतो तोहर छोटुआ जे हो ने हमरा खाली सुनाइत रहतो कथी कथी तोरो पकड़बो हैया तोरो पकड़बो। हां हां तोरो पकड़बो ये लाखे पकड़बो भर पाजा के पकड़बो या तोरो पकड़बो गमे गमे गीत है छै गालो छुबबो। ई त था था ओकरा दोसर चीज से मन नहीं भरलो न त देह भीर भीर के केन गीत सुनत आइ तक अपन घर वाला जरे रहले त केन केन गीत सुनल के तोरा ई गीत हमरा कहियो न सुने न छले। ये गीत गाबैत है तोहर तो तोहर घर वाला दिमाग सुना दे और सुनही ना और सुन नीक गीत सुनाबे त सुनबो ना त जे छियो। नहीं आ तोहर घर वाला कोन गीत गाबै छौ लेटुआ? हमर घर वाला त नीमन गीत गाबै छै। नीमन गीत गाबै हो ने तोहर घर वाला के कथी कथी हेलो उठी ना कोरा में बैठेबो। हां हां कोरा में बैठेबो रसे रसे सारी उठेबो। हमर लेटुआ एनन गीत नहीं करै छौ। हां ओहन गीत गाबै हो अक्का लेटुआ ने बढ़िया गीत गाबै छौ बुझले ना। ललिया बैठ ना गे बड़ नीक लगै छले। तोरा नीक लागै छै हम बैठ जेबो ते हमर घर वाला देखते कथी सोचतै? एक दिन घर में नहीं रहै छौ त ठेकुआ संगे उ करै छौ बैठे छौ कोना में। तोहर घर वाला चल गेल हो अखनी ने कतै गेल छै लगै त कत चल गेल छौ चल गेल हो ओत चल गेल। अगर बात में पड़बी त तू पर तोरा देख रहल छ आज के कोरा में बैठे छ हम के दुनूटा सेटिंग में सेटिंग मिला हम जा तोर घरो वाला के कह देबो घास काट के चल जा। दिमाग घास काट देबो जो ने काट के आइन दे ना घासो काट देबी त करी काम भेलै एकटा बैठे में। घास काटू त कथी देबी गाय सुगिया कथी देबो रे? कुछो नहीं देबो पहला घास काटे ने तब ने अगाड़ी सोचबो हमें तोरा बारे में। इतना हम अपने घास काटे जाइ छै काटबी त भर छिटा घास काटे पड़तो। सोच ले कहियो ने काटने छी के हम हाथ लक उखाड़ दे ठीक है। हमर बकरी एहन घास नहीं खाए बुझली ना काटबी त घास है हाथ ले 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 भ गेल आप कथी देबी गाय? ले घास छिए ले ललिया से ले ललिया दे तो लले मां खराब है त कथी चाहिए घास नहीं चाहिए। एना घास बकरी खाइ छै एना घास बकरी तोहर बकरी खाइ घास जाओ खुआ गन्हाबे है गाय। ले ले ललिया से बात कर हम जाइ छी। बकरा बकरान बकरान गन्हाइ छै गाय। हमहु जाइ छी गाय बकरा लग सुतल छली तू गए गए सुगिया कथी कहले रे? हमर सिया के तू बकरा कहै छ? बकरा बकरान बकरान गन्हाइ छै। बकरा गेल हेबे सुतैले तोर बड़ हेतै बकरी निया तब तू हमरा बकरा ले कहै छ। हमर त सिया हीरो में एक छै बुझली ना। हीरो में छो छो त एकटा के बगल फुटबा होय ना हीरो हीरो में एक ठो कहै छै। भुटबा में दम छै कि नै छै? दम से कह दे नै दम भुटबा में तो की लागे छ? बिन दमे के हमर चले छै भुटबा बेसी बुझैले आबै छै। सुनता गुरु हमरा बेसी नै हमर भुटबा बारे में पहुंची हमर दिल में चोट लागे छै। घास काटते त कथी देबी गाय? कथी लेबी से तू कथी देबी से कहि ना? कथी देबो त नहीं ना तर तोर भैया के छ ना लटुआ भैया के कहि देबो। लटुआ भैया के कहि देबी? हां हे भौजी त हम जाइ छियो हट कथी जाइ छियै? जाइ छी हम घर हे रे सुगिया हम चलै छियो। हां जा जा चलिए जाइ है तोरा घुर के ना आबी दोबारा। चल जोबी के उठबो भैया के देख हम कहि देबो। कहि देबो भैया के जाके कहि देबो। नहीं बोते ओते आंख निकाल के कथिला बजै छी गाय? तू चल भैया के जाके नहीं कहलियो तू आंख निकालै छी ने गाय त बड़ी नीक लगै छी। भैया के कहि देबो जेबे की रहबे एते। हे रे तू कान पकड़ै छी ना त हां बड़ नीक लगैया। पकड़ले रहतो ओकर का खूब लगे पकड़ ना। भगबी कि नहीं भगबी? भगबी के पेट में हसुआ भोंक देबे हम भोंक देबे। ई छोरी बड़ पक्षी है रो जो जो दस जो भागे हे रे सुगिया जाइ छियै गे जो जल्दी कोनो कोनो से बथरा के अथरा के चल आबै छै फेकुआ। फेर आबो गे एक रत्ती में नहीं जाए कतौ। आब ये पेट में घिसाइर देबो हसुआ। आब ये ले सुगिया तोरा के चटगर लागैत रहै छै गे और फदर फदर करैत रहै छै। चल तोर सिया के कहबो के चल हमर सिया के कहि देब लाज नहीं लागै छै बोले हम कथी कहल तो त संगे में संग कतना झगड़ा करै छी गे? झगड़ा करै छै हम कथी कहै छी घास न दियो त असल हेतो ना अपन संग के भाग गेलो। ले ले करा के गेलो। हां गेलो काट चल अपनो कान घर तब काट के।